जाय में लेट भ जाय पता तोरा आँय? तैयार होय में कनी हमरा देरी लग गेलै है। अच्छा तू कोनो कथी फैशन समझ जा रहल छै? एक मिनट, अरे तोर ड्रेस कहाँ होगा? गए की कहै छी, बारिश तते नहि होय ने, सबटा ड्रेस हमर भींगल छै, ताहि दुआरे आइ जीन्स आ टी शर्ट पहिर लेलियै है। अच्छा। हाँ। डर तो ना टीचर तब बुझे जाकर कोई जींस आ बात टी शर्ट नहीं। पहन के जाय छी। टीचर के हम मना हाँ? लेबै, हम कहबै मैम मेरा सब ड्रेस भींग गया है, इसलिए अच्छा। आज भर माफ कर तू दीजिए। जल्दी ई बात सब छोड़, चल माफ करे साफ करे है, बाद में तो करे साफ। गा छुप जा गए गए हमर दादी धेने छौ है देख के नहीं चलल जाइ छौ। की भेल तोरा? हां तोरा की भेल? तू केना बज? हां किया पानि हरे लगे? पानि हरे ला है ओ लोटा वाला पानी है आ तो रोड पर धरबो त की होते तब? हां रोड तोर बाप के छौ से तू बजनहार छे। बक बक नहीं है कर। तोर बक बक ने बात है लाज शरम तो तोरा नहीं होया से रोड पे घिना रहल छौ। जब तोर बाप के पास फिरो। आ बीच रोड पर जाके तू जे बकनहार के। चुपचाप तू बकनहार के छे। चुपचाप रह, चले वाला रास्ता है तकरा तू घिना रहल छ ना। ओए घिनेबै तोर बाप के छौ रोड से तू बजबे जे। तोहर रोड नहीं है, सबके रोड है, सबके रोड है क्या? आय देख अनेको लोग चले है। हैं आ घिनावे हाथ कते गंदगी है त ऐसा नहीं कते महकै त आउ त तोरा गंदगी ई आ छौ। बुढ़ौरा के लक्षण करब हाँ। केहन है? एक तो परती छोड़ के आ बीच रोड पर ही बीच बैठ रोड पर गेलै। घिनावे जबै हम पार्टी में बैठे काटा करबै ला जबै। हैं? घर में शौचालय बना लो ना, शौचालय बना के औकात नहीं किया है। तोरा पूछ के बना अपने बना दे। हाँ, तो रोड पे तू हमर मालिक। तू रोड पे घिनेबे का? रोड पे घिनेबे? रोड पे रोड घिनेबै। सब क्या है? जतो मोन ततो घिनेबै। तोरा लाज न होइ छलौ से देख के ने चलले। देख फेंक दो लाल लाल लोटा ला। हां सीधे के कपार के फोड़ दबो। बुढ़वा एना नहीं सुधरे वाला है। किया ने कते फोड़बो? फोड़बो? कते फोड़बो कपार? सीधे। हां सीधे के ढाई दम एना कपार मत के। देखा। कोई न बचे तू। सीधे। कहते छे देखा है? क्या क्या कह के दो? फुट पकड़ के मोरे हैं? कर देबा। एक तो भाई, चोरी फुट पर पकड़ के चोरी। तोरा कर अपना देबो। रोड घिनाबै है। तोरा आ देख लोग सब केना चलते एते चलते कोद चलते बम चलते। कोई न बचे तू। पढ़ाई छी तू। आय हो एक बात बताबा, अपना ज्ञान नहीं है रास्ता पे रहे ऐ पर जे गंदा करबो ह आ देख लोग चले है सबके प्यार में लग तोरा तोरा के भाई। सब ना बिगड़ते हो। बीमारी होते तरह तरह के लोग तोरा होते। न ज्ञान छौ से बच्चा देख के ने चलै छी, लाजो न होइ छौ, इएह पढ़बै छौ मास्टर। ऐ बुढ़वा सब क्या लगने बेकार किया बे झूठा का समय बर्बाद करे दिन खराब तोहर हो तो सब के तू जे खराब दिन बाम ह तोहर दिन बाम। तोहर दिन बाम छौ। देखियो तू हमरा की बौआ दिन बा बाम बौआ गे? बा तू तू पहिए में फलाउट आदमी सब नहीं तर गे स्टाइल से चलते बेच देलियै यार। चलने बदल दे ताके पर चलैया। नचबै ना, नचबै ना। ना ना नचैया। मार मार के जान जुआन से नचबै नचबै तोरा तोरा कथि तोरा कथि होय? तोरा तोरा में के लाज न हो छौ कनियो। केना होतै लाज? जब पैसा तोरा छिलक चलते बुढ़वा के के लाज लाज नहि नहि हो। तऽ हमरा सबके छोड़ि के कथि के लाज? बाप रे बेटी बाप। पुतोह है घर गांव घर के तो चल अपना लाज नहीं आबै है उ घर के रोड पर बैठल छी। तोरा न हो छौ तू। निकला जा बुढ़वा। नर्जी सब नहीं तर गे। निकला जा, लाज लाज हो। सब के गार्जियन से थक रहलियै गैरो धुनाबै के आफत हो गेल हमरा। आब की करू से नहि कहै छी, छछारिये काटि लै छी। की कयल जाय मजबूरी में एहन एहन छौरी सबके कनियो लाज भेलै आ से के पानि हरा देलक हमरा। जाइ छी हम। फोफी आँय? केना बुढ़वा बजै छलौ गे? से कही ना। आँय खैर ई सब बात छोड़, जल्दी से हम एगो काम होइया। कोन काम गे? हमरा केकरो से मिलऽ के या। केकरो से मिले के? हाँ। लेकिन तू पूरा के डिटेल बात हमरा नहीं बताबै छी फोफी, जे बात हो। हाँ गे बतेबो कथु, हम तोरा मिलाइए दै छी त नहीं भेलै? आँय? मिलेबी? हाँ, मिली है। कते हमरा से एक बात कहियो फोफी। कथी? सुन ना। कथी? मिलेबी? हाँ। त एक रुपो का हमरो दी है। मार देबो हम कह दै छी मोटकी। हाँ। कथी? अथी से फोन कर ली त जल्दी ना। फोन करना, जल्दी फोन करना। हे स्पीकर ऑन क के गई, हमहू कनी बात सुनबो। चुपचाप रह दही तू। हेलो। हाँ हेलो। कतऽ छियै? कतऽ रहलियै? घर पर छियै। घर पर छियै? हाँ। जल्दी से अतै आउ। कतऽ छियै अहाँ? ओ पोखरी भीड़ वाला गाछी है दूगो तैला। अच्छा ओतऽ छियै? हाँ। स्कूल जाइ छलै, कहलियै स्कूल बाद में जेबै, पहिले अहाँ से मिल लै छी। ठीक? ठीक छै, हम आबै छी। जल्दी से आउ अतऽ, हम बहुत बेसब्री से इंतजार करै छी। हम ही कहाँ, एक कोई और इंतजार करै है। ठीक ठीक आबै छी। ठीक छै राखू आउ। एगो बात कहियो? की? हमरा तो सुनैली नहीं लेकिन। कथी? यही दोस्ती यही यारी, बीच में आ गई दुनियादारी। आ गई, एहन कोनो बात नहीं। पता है कि हमरा से बहुते प्रेम करै छै। बहुते? बहुत ज्यादा, और ओतबे हमहूँ करै छी। कहियो शादी ब्याह के बात कैली कि नहीं? शादी ब्याह के बात तो नहीं केलिए, लेकिन बात बहुत आगा तक चलि गेल छै। एगो बात कहियो फोफी? की? चोरी चोरी चुप चुप के कब तक मिलत रहबी? हैं? और मान के कोई देख लेतो तो तोरा बाप के कह देतो। तो बदनामी तो होबे करतो बाप के आ तोहर माय के। डर तऽ हमरो बदनामी के बहुत लगैत रहे, जेना एना मिलै छै कहीं से कोई देख लेलकै कहियो तऽ एकरा गाँव घर में समझाबै छी बदनामी। किया नहीं? तऽ आय समझाबै छी किया नहीं ई बात कि अहाँ हमरा से शादी करू? प्यार कैली है ना, तो शादी तो करना ही पड़ेगा एक न एक दिन। ई बात आइ नहि केने, आइ तक नहि केने छियै, लेकिन आइ करबै। तू हमर साथ दिहे किया? हाँ ठीक छै। तोरा हरेक सपोर्ट हम करै छी। ठीक छै। हाँ। खाली आबत है, बस आबि जेतै, दुनू के मिलके ई बात आइ करै छी शादी हाँ। के लिए। गोपी अखन तक नहि एलो गे, कखन से ठाढ़ छी। वाले नाम लेलियै और आबि गेल। कते देर लगा देलियै? मतलब जीजाजी कनिया से गला मिलबै और साली जी के छाड़ देलिए की? अरे सालियो जी से गला मिल लेबै में की ई सरासर नाइंसाफी छै, हमरा सामने सबसे गला मिले। अरे की करबै, अहाँ से गला मिली, एकरा से नहीं मिलती के तो फिर मन में दिक्कत साली भऽ में जेतै ने। आधा होई है। हाँ हाँ हाँ, शादी के बादो कहिए साली में आधा होए। चलिए हमरा साथ सासुर तू के। हाँ तब कहू और सब? और सब ठीक छै, बस अहाँ अपन बताउ। अपने ठीक छै। ठीक छै ना? हाँ। हमरा एगो अहाँ से बात करे के छै। कोन बात? बात इएह करे के छै कि अपना सब एना कब तक छुप छुप के मिलबै? कब तक? कुछ आगे दिन के बारे में सोच लिए कि ना? अरे जब तक अहाँ के पढ़ाई पूरा कंप्लीट नहीं हेतै तब तक नहीं हेतै, छुप छुप के मिलैत रहबै। शादी के बादो पढ़ाई भऽ सके है, जरूरी नहीं कि कुमारे में होती। अहाँ के कहे के की मतलब कि बियाह कऽ ली एते जल्दी? हमर कहे के मतलब तऽ सएह छै, बनाए तो अहाँ भी नाम रहि नहीं सकै छी घर में। अरे आइ जीजाजी। हाँ। दीदी सही कहि रहल है आ फोफी कोनो गलत नहीं कहै है। शादी अहाँ के करे के पड़त। एक बात बताओ जीजाजी, चोरी चोरी चुप चुप के मिले से कोनो फायदा होई है? आँय? सही से एंजॉय भी नहीं होइत होइत। तू तो कि चुप रह। साली जी। हाँ। जे छुप छुप के मिले में मजा आवे है ना, से ओना डिटेल में नहीं मजा आवे है। हाँ। हाँ। पर हम से सब कुछ नहीं जानी। अब बताओ अहाँ फाइनली कि शादी कहिया करबै? अरे एते कथी ला धड़फड़ाइ छी? किया कि शादी हमरा करबै डर ने। होइया। कथी के डर होइया? हैं? कथी के डर होइया? कुंवारी माँ बने के। हाँ। हाँ सही बात। कुंवारी माँ बने के? हाँ। हाँ। मतलब हम कुछ बुझलिए ने। नहीं कुछ नहीं तो ना कुछ बोलते रहे छी, सबटा बात जान के भी अनजान बनैत रहे यहाँ के, जेना कि छोट बच्चा से ही हर बात समझावे पड़ते ना। अरे की हमरा खोल के कहबै तब ना हम समझबै। हते दूर तक रिश्ता गेल अपना सबके, अतबो नहीं बुझे छियै। अरे बिन बियाही माँ जे हम बनि जेबै तऽ गाँव समाज में हमर बाबू के की इज्जत रहतै? आँय, हमर भाई भौजा के की इज्जत रहतै? सब थू थू कऽ कऽ मारि देतै। ताहि दुआरे चाहै छी हम, जब दुनू गोटे एक दूसरे से एते प्रेम करै छी, जल्द से जल्द शादी करे लू, दुनू कोई शादी करे लू। अरे की दिक्कत छै? शादी आइ हो या बाद में, आखिर हो ही के है ना, तो काल्हि सुबह हम किया नहीं आया कर लो। अरे शादी शादी शादी, एते जल्दी शादी कथी है? अरे कम से कम नीक जगह काम धंधा करबै, कमेबै खटेबै, अपना पैर पर खड़ा होबै तब ना जाके शादी करबै। हैं? अहाँ के अभी करे में की दिक्कत ये या कि अगर नहीं, हाँ, कि हमरा से प्यार नहीं कर छी, खिलवाड़ कर रहल छियै? अरे प्यार की नौटंकी कर रहल छियै? अरे प्यार करै छी तै के मतलब की? ओ खराब हमरा जाय दिअ। हे सुनू हमर बात, देखी त हम पे कहाँ जाइ छियै? घर जाइ छी और कतऽ जाइ छी? कतऽ जेबै घर? इहे माथा खराब करे त अहाँ हमरा बजेलु हन। हम कोनो माथा खराब नहीं कर छी, सही कहि रहल छियै। आ यहाँ के फैसला करही पड़त। कथी फैसला करबै? झूठो के मोहब्बत के यार में मन के बात ही नहीं मिटाओ, कह दै छी हम। हाँ। अरे कथी मोहब्बत कथी प्यार? हर लड़का हर लड़की से प्यार मोहब्बत करे है, हैं? कसम खाए है, वादा करे है। एकर मतलब की सब वादा कसम झूठा है? इधर अहाँके पेट में जे बच्चा है ना, हाँ है ना, हाँ, तो बस ओकर जिम्मेवारी हमरा पर छोड़ दियौ। हम एकटा डॉक्टर से बात कऽ लेबै, एकरा नुकसान करा देबै। खबरदार, भगली कि नहीं भगली? ले जा, भगली कि नहीं? कथी क्या समझने छियै? आँय, ई हमर सपना है आ से यहाँ कहै छी डॉक्टर से मिलकर खलास करबै, कथी छै आओ? आँय देखो, प्यार के लिए ना तो शादी भी करही पड़त, और ये हम मना नहीं कर सकै छियै, कियाकि शुरू से कहै छी कि अहाँ जब हम शादी करब शादी करब शादी करब, और अब जब शादी करे के समय एलै तऽ इनकार कर रहल छियै? आँय जीजाजी सही बात कहि रहल फोफी। एहि के मतलब ओकरा से अहाँ प्रेम नहीं करै छियै, खिलवाड़ कर रहल छियै। अरे अरे शादी करे में की दिक्कत ये? हम शादी नहीं कऽ सकै छी, हटू। किया नहीं करबै? यहाँ से देख, हम कहै छी रुकै ला। आँय फेर कहै छी ज्यादा नौटंकी नहीं कैले करू। जाते नौटंकी नहीं, नाटक नहीं करू, मजा दियौ। कैले जाय दू अहाँ के? कैले जाय? हम बियाह नहीं करब अहाँ से। अपने मन से, अपने मन से बियाह नहीं करबै यहाँ, कथी है? आँय? ओह। अपने मन से जब मन है तो प्यार करू, जब मन है तो छोड़ दो, जब मन है तो शादी करब, जब मन तो नहीं। कते महंगा भए गेलैए जमाना। से 500 रुपया लेके गेल छलियै आ से 500 में एगो झोरो नहीं भरलैया। बाप रे, सब्जी सब में तो आगि लागल है बाजार में। आय देखी तऽ 4 दिन तोरा से प्यार की केलियो, तू तो हमरा एकदम माथे पर चढ़ गेल। छोड़ दे तोरा, तोरा खत्म। बाप रे बा, ई तऽ ढोरबा बुढ़वा के बेटी है, अबै छै पढ़े ला आ देख ई कोन छड़ा छड़ी वाला खेल खेल रहल छै। छोड़ दियो। 4 दिन तोरा से प्यार की केलियो, तू हमरा से शादी के सपना देखला, शादी करे के सपना। ई छड़ा तऽ छड़ी के कंठे चाप के मार देते, नहीं बचबै तऽ मार देते। बाप रे बाप, अहाँ पागल हो गेल छी? हाँ? दिमाग उमाग नहीं है अहाँके? के छियै? क्या छी? के छियै? के छियै? हे, हमरा नहीं बेसी के यहाँ से निकल, निकल यहाँ से। हम कहाँ निकलब? आ यहाँ कैसन छी? हाँ, बाप माय यहाँ से के भेजबे पढ़ावे लागी कि इहे कंठ चपल करे लागी? हाँ, दिमाग उमाग नहीं काम करे यहाँ के। कथी भेलै से? कथी भेलै? कथी? तुम ठीक छियै? जाओ एले से। गई दैया, गई दैया, अभी हम अइली तऽ देखली छौड़ा अहाँके कंठ दबाबै छल। अहाँ कहै छी जे किछे नहि भेलै? कुछो नहि भेलै, जा। आ ई केहन धकरी है, अहाँके कहैया माय पढ़े जाला स्कूल कि हे एकरा सब जरा गुड़ खिलाबे ला? ए। हम कथी करिए जे अहाँ बाजि रहल छियै? हम कहाँ कुछो कलिए? ओ तऽ अहाँ सब कुछो नहि कलियै। हम अबै छी ढोरबा बुढ़बा के कहैला। ए, चल निकल। कहाँ निकल कुछो यहाँ से। कलिए हियाँ पर? पर फुटा बदर खसुआ में तो ठुठुला। यो हम देख अखनो कहि दै छियौ। कथी कहि दै तोरा छियै? पास टाइम हो, बच्चा के नुकसान अरे! करवा ले आ दोसर नहीं बियाह करबै, शादी कर। मरबै तऽ मरबै हम, लेकिन ओनाहिते नहि मरबै, तोरा मारि कऽ मरबो हम, मारि अहाँ जे बच्चा नुकसान करा के बात करै छियै, जखनी अहाँ ओकरा लग गेलियै तखनी अहाँ सोचलियै? हे, अहाँ तऽ चुपे चाप रहू, बीच में नहीं बोलू। कथी सब नहीं बोलू, मरनाइ? जे कहि कथी देली। मरनाइ? नहीं बोलू कथी बीच में। है? आँय? दुनू के मारि देबै। कथी कथी लग रहा? कथी बड़ अथी बलमान छी अहाँ? देखू, हम कहि दै छी, बेर बेर एकेटा बात कहै छी, जे भेलै से भेलै, ओ बात के खत्म करू। लेकिन हम अहाँ एकेटा बात कहै छियै, अहाँ कतबो हमरा से पीछा छोड़बै के कोशिश कऽ लिअ, लेकिन हम नहि छोड़ै वाली छी। शादी करबै तऽ अहीं से शादी करबै, भले के खातिर हमर जाने क्यों नहीं चल जाए। हो ना, एक तो जे है सब माल जाल जे अपना बेटी के पढ़ाई लिखाई के चक्कर में सब बेच देली। आँय, आ जे है 2-4 गो खुट्टा पर छै, खेबे नहीं तऽ फेर हमरा जे है कहाँ से तोरा दूध फूल होतौ जे हम कमाएब खटेबा 2 गो पैसा के आँखि देखब। हाँ, चोकर मिला मिला दै छियौ से खाइ नहीं छै आ थुथना थुथना के नीचा गिरा दै छी। एना में केना होतै? तोरे सब प्रयास है कऽ। घरवा चाचा, जल पोसै छी तब ना घरवा जे 2 गो चाचा। रुपैआ देखै छी। कहलियै ना, बाप रे बा, की बात बाजार कनिया? से चलल अबै छलियै या। हाँ हाँ। एगो एगो छौड़ा छलै, हिनकर बेटी छलै हन, हिनकर बेटी के हमर बेटी? हाँ, अरे हिनकर। हमर बेटी गेलै पढ़े ला कॉलेज। कॉलेज पढ़े गेलन कि गाछी में कोन खेला करे छी, प्यार करे छी कि खेला करे छी, की जाने गेलियै। प्यार करै है? गदैया के देव छड़ा कंठ दाब लेले हिनकर बेटी के, बुझा छलै आब परान ले लेते तब आप। हमरा बेटी के कंठ में छलै? हाँ। एगो छौड़ा? हाँ, उ 3 बटिया नहीं है। हाँ, हाँ। पोखरी कात में ओतै परी। चल तो, चल तो। चलती ना, आ हम ओला किया मांजर पुछलियै मार के तऽ बेटा है हमरा जे? आँय? डांट के भगा देलक। जे हमरा बेटी के कंठ अपने है का? आ तुरंत जल्दी मार देतन हिनका बेटी। चाचा के कुछ रुको। फेर पाइ चल छोड़े ला। से नहीं छोड़बै। हमरा जाय दे, कहि देलियौ हन तऽ फेर नहीं तोर जाय देबो अहाँके। जिंदगी हम नहीं नर्क जाय कऽ देबो। देबो। छोड़ू, सही बात कहि रहल। पकड़ दो, जाइ छियै, पकड़ दो, कतऽ जाइ छियै? नहीं जाय देब। एक लिअ, जाय के हाथ हमरा ऊपर चढ़ा के जाओ। लिअ, लिअ, चढ़ा के जाओ। फेर कहि दै छियौ, आगे से आज हट जो। यहाँ से शादी करबै तऽ हमर मौत होतै, दुनू में से एकटा चीज होतै। और मरबै तऽ देखबिही? अहाँके मारि कऽ। देखबी तू? हाँ, देखबै। चढ़ा दे, चढ़ा दे, जे करे से चढ़ा कर दो, ले। मार देबो तऽ कहि देलियौ। कोई बात नहीं, जे करे से कर ले। एना के नहि मानबी, गरम चाली छियौ। एना नहि मानबो। उठ। एना नहि मानबो। उठ। खने हम तोरा पोखरी में फेंक देबौ। पोखरी में तोरा। की बुझै छी रे? माँ समाज के बेटी है रे, माँ समाज के बेटी है। आँय, के छै रे? तू किया छै? आँय, आ किया हमरा बेटी के तू मारि रहली? बेटी से पूछ, बेटी से पूछ के छियै नहि छियै। हमरा तो कभी हट। आँय, रुक रुक, अखनी पूछै छौ। आँय, ये की बात है? की बात है? माँ जल्दी तू। बाबू। आँय, आ किया मार छलबी? आइ तक हम तोरा से एगो बात छुपा के रखने छलियै। हाँ। लेकिन जब आबि गेला तऽ कहिए दै छियै, ई ओ लड़का है जकरा से हम प्रेम करै छियै। प्रेम करै छी? हाँ। बाप रे बाप गे। बाबू, बात अतबे तक नहीं है, बात बहुत आगे बढ़ गेल है। अगर हमरा से शादी नहीं करते आप तो हमर जिंदगी बर्बाद हो जेते बाबू। बात अब तक बढ़ गेलो? आय गे कल मुही, तू केहन भऽ गेला? तोरा पढ़े लिखे के, पढ़े लिखे के खातिर हम जे है खेत पथार बेच देली, आय, माल जाल सहित बेच देली, जे हमर बेटी पढ़ लिख के जे है कोनो नीक ऑफिसर बनल, आ तू इएह गुल खुलबे तोरा निकलि गे, इएह गुल खिलबे ले। तोरा सन सन धिया पुता जे माय बाप के आँखि में धूला झोंकै है, तोरा सन सन धिया पुता प्यार मोहब्बत करे तोरा हम स्कूल भेजले पढ़े लगे। बाबू जे होय के चले छै त भऽ गेलै, अब पूछो एकरा से हमरा से बियाह करते कि नहीं करते, पूछो एकरा से। ए कथी हमरा से पूछबी? हम तोरा से बियाह नहीं करबो, बुझली ने? विवाह तू केना नहीं करबी? हमरा बेटी के जिंदगी बर्बाद क क ओइ चा आ कलर तू छोड़ा। विवाह नहीं करबी। कलर छोड़ा। की बुझै तू? आय की बुझै छी? एकरा एहि पर से उतारियौ ना जाउ, तभी। ही जाउ त। तू की बुझै छी? आय मसोमात के बेटी है रे। ही, की बुझै छी तू? खेलबार क क तू चाहे छी रास्ता से निकल जाय, छोड़ दे हैं। ओकर जिंदगी बर्बाद के से बियाह करे पड़तौ, हमरा बेटी के रखऽ पड़तौ। शादी करबे कि नहीं करबे? करबे कि नहीं? कहियो ना, करबे कि नहीं करबे? करबे कि नहीं? खेल में बड मन लागल हैया, बड खराब। हम करबे जोर के नहीं करबे, कहियो करबे कि नहीं करबे? करबी ना? आय अब आ करेलम ठिकाना पर। तऽ चलू मंदिर में जुलूम ले कऽ कभी जे हम नहि करब हैं, अखन के अखन तोरा मंदिर लऽ जेबौ आ तब ओतऽ बियाह करबे ओकर। लगले कि लड़की के जिंदगी बर्बाद का कम छोड़ देबा, छोड़ वाली छियो हम। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आँय केहन युग जमाना है का कि बाल बच्चा के भेज हमसब पढ़ाई लिखाई करे ला जे हमर बेटी पढ़त, हमर बेटा पढ़त, हूँ? आ बेटी के जे लोक के केना पढ़बै छी, केना पढ़बै छी? आ एकरा पढ़ाबे के चलते हम जे खेती पथार बेच देलियै, माल जाल बेच देलियै, जे हमर बेटी पढ़ि लिख के होशियार बनल। आ से देखियौ, हूँ, एहि लड़का से प्रेम कऽ बैसलै। ई कोन बात भेलै? कोन बात भेलै? गार्जियन के धूले झोंकना नहि भेलै आँखि पर। आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक आ ई लड़का केलक, एहन गलती अपने सब नहि करब, नहि करब। जे गार्जियन कहै, जे गार्जियन सपना देख रहल छै, ओहि सपनाके पूरा करियौ, तखने अपने इंसान कहब।